हमर आइ माताश्री के अहाँके तीत छनि आ हैया देखियौ सुन्दर बहिनो हमर जे सुनू छथिन ने से सुनू आबि ने गेलखिन। आइ शायद हुनकर 42वां। 42वां नहि हेतनि? हाँ, हाँ, नहि, 44 45 हेतनि। नहि नहि नहि, मुकेश के 42 के 43 छै, तऽ 42 या 43वां बरखी छनि आइ। आइ छनि आ जेठ जमाय छथिन आ देख लियौन सुन्दरतामे अभाव नहि छनि महादेव देने। शिव आ अथी पार्वती। पार्वती अंदर छथिन, शिव एतऽ छथिन। हँ तऽ शिव पार्वती देखियौ कतेक सुन्दर छथि। हमर जेठ बहिनो छथि, की कहू, कहल नहि जाइया। कुटुम सब खा ले। सुन ने। अहाँ सुनू ने, अहाँ भूखले ओ रहि जे अहाँ सब जे दंड बैसकी करियै ने, हमरा रहि रहि कऽ रहि रहि सुनू ने कऽ कुटुम, सुनीन्द्र रहै। की हाँ, कहलियै सुनीन्द्र, हाँ। हुनका सुधीर का के की कहलियै ने, की कऽ के एलखिन हँ? अरे ओ तऽ एला है यार, की ओ तऽ सोचलखिन अहाँ नोट जे हुनका देलनि कहिया, आइ की काल्हि? आइयो देलियै ने, काल्हियो। काल्हि कहने रहियै ने। हाँ। तऽ रातिमे भोजन कम केलखिन हेँ, चायो नहि पीलखिन आ लुंगी पहिर कऽ एलखिन हेँ भोज। नहि नहि, से तऽ धोती पहिरने, से तऽ अहाँके आ बिसरि गेलहुँ। अहाँके भैयारी हमरा काल्हि फोन केला जे यौ कुटुम्ब नोत देले ना। हम कहलियै, हँ, से की हमर बात? भैयारी फोन केला। हँ, हम कहलियै ओ तऽ हमर बहिनो छथि, हुनकर तऽ अधिकार छनि, नोत किया नहि देबै? तऽ देखियौ ने, अनशन पर बैसल छथिन, आइए से खाना छोड़ि देलखिन। तऽ हम कहलियै अच्छा, ओहि लए नहि कोनो बात छै, हम सतर्के रहब। की आदत है अहाँके, नोत केओ दैया तऽ छोड़ि दै छियै? यौ बाबू, ई एक मुट्ठी अहाँके ओहिठाम खायल है, हम ई नोत जे अथी कऽ कऽ हम भोजन अपना घर के छोड़ि देबै, जीव जीबै कि मरबै यौ? नहि। घोड़ा कहीं घास से दोस्ती केलकै है? नहि कुटुम। घर में दबा के खाइ छी, बाहरे हम कम खाइ छी। एगो चीज देखियौ, ब्राह्मण सब बैसल छथिन नीचा में। नहि, नहि, नहि। छै ने, अहाँ कुटुम, अरे भाई ई बात आ एगो बात देखियौ, ई रईस के नौना भेलखिन। हुनकर तकलीफ छनि बाबा। आब देखियौ, हम जे की कहै छियै जे प्रोडक्ट छै ने जे कि नहि, हार नहि, हार सार नहि सुनू, ऊपर। कुटुम, सार बहिनो के रिश्ता कनि अगर ई सब नहि होय हाँ। तऽ एनाहिए कहै छी। हाँ, अहाँ यौ। सुनू, बाबुए बाबुए जहन अल्लाह कहै छै विष्णु तुलि कऽ कतौ, तऽ ओनाहिए अहाँके कहै। नहि, जगह नहि बुझलियै। बड आनंद अबैया। अहाँ कुम्हर खाउ कि कुम्हरो के तरुआ खायब तऽ नीक लगैत। ए सुधी काका, खुआबऽ ने हो, मदद करतू ने। ओहि पर बैसलियै। हमरा ने गड़बड़ी नहि बुझाइए। सबसँ बड़का भारी बात छै जे ई भोज बड़ा झंझटिया भोज होइ छै। तऽ एहिमे तऽ नूने मसाला वाला बात छै। बात छै। सब एक नंबर। सॉलिड। ठीक है। की कुटुम, आब अहाँके कहू। हमरा नहि किछु कहू। नहि नहि, अहाँ पहिले अहाँके हम नहि नीक किछु कहब। नहि नीक लागल? नहि, बाबा कहि देलनि, हम नहि नीक कहब, हम नहि नीक, हम नहि खराब, बाबा कहलनि। आ फेर आइये पर तहन किछु कहि देब तहन फेर हम अहाँ अहाँ कहि किया देब? बहिनो छी, अधिकार अइ कहब, ओ तऽ कहबे करत। एकर मतलब जे अहाँ नहि कहबनि जे गड़बड़ अइ? कोनो गड़बड़ है तऽ कहू, सुधार हेतै। नहि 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 नहि। नहि नहि। दर नहि दन, नहि खेती बेराइ छै बस। ना, राति कोन छै? आब तऽ सासुर एलियै ने भाई, रातिक चिन्ता एखने अइ। कहलखिन तऽ नहि देबऽ लए ओहि लए। सासुर आयल छियै। ओहि लए थोड़े नहि। आ ताहिमे कथी कथी मे आयल छियै? शुगर है तऽ हम मना केलियै, एकटा खा लेबै, जे हेतै से हेतै। नहि खाइ छथिन तऽ पान छै, सिन्दूरके ठोप लगा छोड़ि। आ इहो नहि करै छी जे ओतेक काल हमरा नहि कयल हैत। नहि कयल हैत, की करबै? पान खा कऽ लाल कऽ लिअ, मुँह के लाल कऽ लिअ की। सुपारी आओर तमाकू खूब खाइ छी, वएह की कहै छै। हँ हँ, जा, हँ, प्रणाम करू। हँ, 6 महीना ओतऽ रहली तऽ भरि दिन बैसल। जँ मानि लिअ सब आदमी बैस कऽ सही बात छै।